मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एखनक मुख्य समाचार। निर्धारित समय में संविधान बन के संभावना नहीं रहल माओवादी उपाध्यक्ष बैठक कहब। मधेशवादी दलद्वारा मतदाता परिचय पत्र अभियान प्रति विरोध। नेकपा माओवादी जनविद्रोह अध्यक्ष लिम्बू सहित 5 गोटे गिरफ्तार। आ जनकपुर में एकटा महिला के विभत्स हत्या। एकीकृत नेकपा माओवादी वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण तोकल समय में नयाँ संविधान बन के संभावना नहीं रहल बतौले नहीं छ। नयाँ संविधान बन के स्थिति नहीं देख रहल छी। पत्रकार सुशील गौतम के निबन्ध संग्रह इतिहास को मझधारमा उभिएर के आई विमोचन करैत वैद्य कहलनि जे यथास्थितिवादी पश्चिमगामी आ परिवर्तन नहीं चाहवाला शक्ति सब संविधान निर्माण में अवरोध कर रहल अछि। संविधान निर्माण क्रम में अखन नयाँ आ पुरान शक्ति सब बीच संघर्ष चलि रहल कहैत ओ नयाँ शक्ति विजय करत तखन नयाँ संविधान बनत दावी करेन। ओ माओवादी संविधान बनाव नहीं चाहने कह गलत प्रचार कैल गेल दावी करेन। उपाध्यक्ष वैद्य माओवादी मुद्दा शांति के पक्ष में नहीं रहल कहैत सम्मानजनक रूप में लड़ाकू के समायोजन नहीं होब धरि मान्य नहीं हैत बतौलनि। नेकपा माओवादी जनविद्रोह के अध्यक्ष ललित लिम्बू सहित 5 गोटे के पुलिस गिरफ्तार केलक अछि। महानगरीय प्रहरी अपराध महाशाखा काठमांडू के विशेष टोली भरतपुर के जगाती सँ लिम्बू सहित पार्टी के उपाध्यक्ष सचिव सैन्य कमांडर सहितक गिरफ्तार केलक अछि। जगाती स्थित एक घर में बैसार बैसल समय छापा मारि कऽ हुनका सबके गिरफ्तार कयल गेल पुलिस जनौलक अछि। बैशाख 1 गते सँ सशस्त्र विद्रोह के योजना बनाव बैसार बैस रहल सूचना के आधार में पुलिस छापा मारने छल। हुनका सभक संग सँ 2 थान पिस्तौल, 30 राउंड गोली, प्रेशर कुकर बम, चंदा रसीद, लेटर पैड सहितक दस्तावेज सब बरामद भेल अछि। मधेशवादी दल निर्वाचन आयोग शुरू केने मतदाता परिचय पत्र अभियान प्रति विरोध जनौलक अछि। व्यवस्थापिका संसद के आई बैसल बैसार के शुरू में सभामुख संग समय लक मधेशवादी दलक नेता सब नागरिकता परिचय पत्र के आधार में मात्रे मतदाता परिचय पत्र देव के अभियान से लाखों मधेसी मतदान अधिकार से वंचित हैत बतौलनि अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी हृदय त्रिपाठी नागरिकता के आधार में मतदाता परिचय पत्र बनाव निर्वाचन आयोग शुरू केने अभियान त्रुटिपूर्ण रहल आरोप लगौलनि। तराई के हजारों जनता नागरिकता विहीन भेल अवस्था में शुरू कयल गेल अभियान से लाखों मधेसी के मतदान अधिकार से वंचित बनाओत कहैत त्रिपाठी मधेसी के लेल मान्य नहीं हैत बतौलनि। सद्भावना पार्टी के लक्ष्मण लाल कर्ण नागरिकता के समस्या बाँकी रहल समय में शुरू भेल मतदाता परिचय पत्र वितरण अभियान से 7% नागरिक मतदान के अधिकार से वंचित होबय के अवस्था दावी कयलनि। कर्ण मधेश में शांति सुरक्षा कायम करऽ के आ आतंकवादी के गिरफ्तार करऽ के बहाना में मधेसी जनता के दुख देबऽ के आ आतंकित बनाबऽ के काम भेल टिप्पणी कयलनि। संसद बैसार में विधायन समिति के सभापति यशोधा गुरूङ सुवेदी मेल मिलाप कार्यविधि के संबंध में व्यवस्था करब बनल विधेयक संबंधी समिति के प्रतिवेदन पेश कयलनि अछि। सभासद सब संविधान जारी कर के समय लक्ष्यायित्व संविधान बन के आ नहीं बन के अन्यल बढ़ल कहैत चिंता व्यक्त कयलनि अछि। एक दोसर के आरोप प्रत्यारोप कर के बदला संविधान सभा के बाकी समय के भरपूर सदुपयोग क तोकले समय में संविधान जारी कर के वातावरण सृजना कर मांग कयलनि अछि। व्यवस्थापिका संसद के आई बैसल बैसार के विशेष समय में एकीकृत माओवादी के लोकेन्द्र विष्ट मगर संविधान जारी कर के समय के भरपूर सदुपयोग क आगामी जेठ 14 में संविधान जारी कर पड़त बतौलनि। संविधान जारी कर के समय 1 महीना 22 दिन मात्रै बाँकी रहितो संविधान बन के नहीं बन के अन्योलता बढ़ल स्मरण करबैत दल सब आरोप प्रत्यारोप में नहीं लायक संविधान निर्माण में केन्द्रित हुआ आग्रह कयलनि। जनकपुर में एकटा महिला के निर्ममतापूर्वक विभत्स हत्या कयल गेल अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 8 स्थित रतन सागर पोखरि से पश्चिम में रहल मधेश्वर पोखरि में हाथ पैर आ माथ एकटा बोरा में आ शरीर दोसर बोरा में रहल एकटा महिला के शव भेटल अछि। स्थानीयवासी सबके शंका लगला बाद पुलिस के जानकारी करौने छल। ई हत्या के आ किया केलक से संबंध में किछु खुजल नहीं सकल अछि। सबके पोस्टमार्टम के लेल जनकपुर अंचल अस्पताल में राखल गेल अछि। सबके पहिचान होब नहीं सकल आ घटनाक संबंध में अनुसंधान भ रहल जिला निरीक्षक संतोष खड़का जानकारी देलनि अछि। मधेसी जनाधिकार फोरम नेपालक केन्द्रीय अध्यक्ष उपेन्द्र यादव लोकतांत्रिक कम्युनिष्ट आ मधेसवादी शक्ति सबके आपसी सहयोग सहकार्य आ संतुलन कायम राखल गेल त घोषित समय में संविधान बनि जात बतौले नै छ। सिराहा के लहान में आई भिन्सर रिपोर्टर्स क्लब सिराहा शाखा द्वारा आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में ओ संविधान निर्माणक करीब 90% काज सम्पन्न भ चुकल अवस्था में शासकीय स्वरूप आ राज्य पुनर्संरचनाक विषय मात्र बाँकी रहल दावा कयले नै छ। यी विवाद सब समाधान कयल गेल त आगामी जेठ 14 गते भीतर नयाँ संविधान जारी कयल जा सकैय ओ बतौलिन्। ओ धर्मनिरपेक्षता, संघीयता, गणतन्त्र, मानवाधिकार, प्रेस स्वतन्त्रताको सुनिश्चितता सहितक संविधान के लेल ककरो सँ कोनो समझौता नहि हैत उल्लेख कयलनि। लीबिया के विद्रोही commander general Abdel Fattah Younis NATO पर आरोप लगौलक अछि जे कि ओ कर्नल गद्दाफी के सेना पर कार्रवाई नहि कर रहल छैक आ गद्दाफी के सेना मिश्राता में आदमी सबके मारि रहल छैक। जनरल यूनिस के अनुसार यदि नेटो हस्तक्षेप करऽ में एक हप्ता देरी केलक त मिश्राता में नरसंहार के स्थिति आबि सकैत अछि। यूनिस बेनगाजी में संवाददाता सब संग बातचीत करैत कहलनि जे गद्दाफी के सेना लगातार आम आदमी पर हमला कर रहल अछि। विद्रोही सब लीबिया के बेनगाजी शहर पर पूरा नियंत्रण क लेने अछि आ काल्हि तोब्रुक शहर सँ तेल ल जाय के लेल एकटा जहाज सेहो ओतय पहुंचल छल। 2 महीना पहिने कर्नल गद्दाफी के विरोध में विद्रोह शुरू भेला के बाद लीबिया में तेल के मूल्य बढ़ल छल। जनरल यूनिस के कहब अछि जे नेटो के सेना संयुक्त राष्ट्र के समर्थन के बावजूद किछु नहि कऽ रहल अछि। जनरल यूनिस पूर्व में कर्नल गद्दाफी के गृह मंत्री रहि चुकल अछि, मुदा आब ओ विद्रोही के साथ छथि। संयुक्त राष्ट्र संघक कहब अछि जे अफ्रीकी देश आइवरी कोस्ट में राष्ट्रपति लॉरेंट बागबो के 3टा वफादार सैन्य कमांडर हुनक आत्मसमर्पण के शर्त पर बातचीत कर रहल अछि। फ्रांसक कहब अछि जे मध्यस्थता करऽ राष्ट्रपति बागबो के आदमी राष्ट्रपति बागबो के आत्मसमर्पण कर के आ देश छोड़ कर चल जाय के लेल हुनका राजी करऽ के बहुत नजदीक पहुंच गेल अछि। राष्ट्रपति बागबो अपन परिवार के साथ प्रमुख शहर आबिदजान में राष्ट्रपति निवास के तहखाना में बनल बंकर में शरण लेने छथि। बागबो के प्रतिद्वंदी आ संयुक्त राष्ट्र सँ मान्यता प्राप्त राष्ट्रपति आलसान ओतारा के वफादार सैनिक के दावा अछि जे ओ सब बागबो के परिसर के घेर लेने अछि। संयुक्त राष्ट्र संघ के एकटा अधिकारी बतौलनि जे बागबो पुलिस प्रमुख आ रिपब्लिकन गार्ड के प्रमुख बागबो के आत्मसमर्पण के लेल बातचीत के शुरुआत केने अछि। सत्य साई बाबा के इलाज कर रहल डॉक्टरक अनुसार हुनक हालत में धीरे धीरे सुधार भ रहल छनि। श्री सत्य साई अस्पताल के निर्देशक FAN सफाया आई भिनसर जारी केने बुलेटिन में कहल गेल अछि जे 85 वर्षक साई बाबा के ब्लड प्रेशर आ हृदय गति सामान्य अछि, मुदा किडनी ठीक से काज नहि कर रहल छैक। डॉक्टर के कहब अछि जे सांस लेबऽ में कठिनाई भ रहला के कारण हुनका अखनो वेंटिलेटर पर राखल गेल छनि। एम्हर साई बाबा के भक्त सब साई बाबा के हाल जानऽ के लेल उत्सुक अछि त पुलिस ओकरा सबके दूर राखऽ के प्रयास कर रहल अछि। भक्त सब अपना अंदाज में साई बाबा के जल्दी ठीक होबाक लेल पूजा प्रार्थना में लागल छथि। वेस्ट इंडीज में होबयवला एक दिवसीय सीरीज आ एकटा 2020 मैचक लेल पाकिस्तान क्रिकेट टीम के घोषणा कयल गेल अछि। विश्व कप के समय खराब विकेट कीपिंग के कारण चर्चा में आयल कमरान अकमल आ ऑलराउंडर अब्दुल रज्जाक के टीम में शामिल नहि कयल गेल छनि, जखनकि यूनिस खान आ उमर गुल जेहन वरिष्ठ खिलाड़ी के आराम देल गेल अछि। इस्लामाबाद में पत्रकार सब संग बातचीत करैत मुख्य चयनकर्ता मोहसिन खान बतौलनि जे अखन कमरान अकमल आ अब्दुल रज्जाक के लेल टीम में जगह नहि अछि। पाकिस्तान के टीम वेस्ट इंडीज में एकटा 2020 5टा एक दिवसीय मैच आ 2टा टेस्ट खेलत। अखन 2020 आ 5टा एक दिवसीय मैच के लेल टीम के घोषणा कयल गेल अछि। टेस्ट टीम के घोषणा बाद में कयल जायत। 2020 आ एक दिवसीय मैच के कप्तानी शाहिद अफरीदी करता त टेस्ट मैच के कप्तानी मिसबाहुल हक करता। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 32 डिग्री सेन्टीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। निर्धारित समय में संविधान बनने के संभावना नहीं रहल माओवादी उपाध्यक्ष वैद्यक कहब। मधेसवादी दल द्वारा मतदाता परिचय पत्र अभियान प्रति विरोध। नेकपा माओवादी के जनविद्रोह अध्यक्ष लिम्बू सहित 5 गोटे गिरफ्तार आ जनकपुर में एकटा महिला के विभत्स हत्या। एखनक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। नमस्कार। समाज के सबके जोड़ मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।